गुड मॉर्निंग सब गोटा, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार टीवी टाइम्स न्यूज नेटवर्किंग बिहार। हमरा पाछूमे ई बिल्डिंग छै। ऑलरेडी कोविडके टाइममे बिहार सरकार एकरा बनेलकै, 50 बेडके बेड छै कोविडके सेंटरके लेल। लेकिन वस्तु स्थिति ई छै अहाँके सेंटरके जे चलि रहल छै, अहाँके एहिठमा बिजलीके कनेक्शन द्वारा सप्लाई नहि छै, सप्लाई नहि भेलै हँ, चालू नहि भेलै हँ। हुनका तऽ फिता शिलान्याससँ मतलब छनि। डिप्टी सीएम सरकारके 25 करोड़ 79 लाखमे बगलमे ओपीडी के अहाँके 100 बेडके अहाँके बना कऽ तैयार कऽ, लेकिन ओपीडी सेंटर नहि छै। अखन पहिलुके ओपीडी वलामे चलल, सेहो अहाँके स्लाइडमे देखा रहल छी। ओहो बिल्डिंगके वएह हाल छै। मालूम पड़ल हँ कि 15-16 तारीखके बाद शिफ्टिंगके प्रोग्राम छै। लेकिन ई जे छै अहाँके विगत 1 सालसँ एहिमे इलेक्ट्रिक कनेक्शनके जे छै से द्वारा ई अहाँके ओपनिंग भऽ गेलै, सब किछु भऽ गेलै, लेकिन अहाँके बिहार सरकारके बिजली आपूर्ति नहि भेलै हँ, जाहिके कारण ई कोविड सेंटर जे 50 बेडके बेड छै, ई अहाँके बनिकऽ बंटाधारमे पड़ल छै। तऽ हमर सवाल वएह शासन प्रशासन प्लस जिला प्रशासनसँ प्लस अहाँके डीएम साहबसँ प्लस अहाँके डिप्टी सीएम साहबसँ जे आखिर तखन ई बनेलियै किया, यदि एहिमे बिजलीके कनेक्शन यदि नहि भए पेलै, यदि इलेक्ट्रिक सप्लाई एहिमे नहि छै, तऽ बिना मतलब अहाँके एसी रूम, अहाँके एसीके बेड 50 बेड कोविड सेंटर बना कऽ रखलियै। ठीक छै, अहाँके यदि वीडियो नीक लागल हुए तऽ हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार देखै छी। सदर हॉस्पिटलके सामनेके ई लोकेशन छै। जय दिलसँ सब गोटाके धन्यवाद, प्रणाम करै छी। जय मिथिला, जय मैथिल, जय बिहार। धन्यवाद।